छौरी छगे। हां, कथी घर में करैत अछि? कनि अंगना घर में एते लागले बाहर सोहर कऽ लै छी नहि होइ छौ? हमरा बुते नहि होतो। तोरा हम एक ने एक सए दिन कहलियौ ना बड़का झाड़ू हमरा आनि दे अंगना बाहरे ला, त ना खुरकी लऽ के खुरखुरे ने फिर ना तू। देखी त गे, एतबा टा के अंगना ला तोरा बड़का टा के 4 हाथ के झाड़ू चाहियो? नहीं। हैं? हमरा बुते नहि तो तू बाहर ही हो इतना गो लऽ के बाहर भी त। ई कही ना तोरा मन नहीं लगे छौ काज में? ए त मन नहीं लगे छौ। भानस के अखन हम कहतौ घर अंगना नहीं होतौ दियावला त जेबही तू चरखा जका बौए भी एहि अंगने हुए। भानस भात हमही करै छी कि तू करै छी? करिए भानस केला से की हो जाइ छै गे? ने एगो लू ढंग करै छै, ने अंगना घर करै छै, सब किछु हमही करै छी। खाली एगो भात तरकारी करै छी, कथी करै छी? हां त नहि करै छी त तू कह ले, हम जाइ छी। जे कतऽ जाइ छही? जतऽ मन होइ छै ततऽ कर। बाप रे बा, ई छौरी के तऽ पाँख भेल जाइ छै। की करिए नहि करिए से नहि जान। कहुना कऽ के नची 2 कट्ठा घसकबै छी, एकरा बियाह कऽ के भेज दै छी, चलि जेतै। आजकल बदमाश हो गए हो, प्रेमियों में सब में पास हो गए हो, मेरे मुराद जानू। चलो कम से कम आइ अहाँ सही समय पर आबि गेली, ज्यादा इंतजार नहीं करे। अरे इंतजार ओनाहितो तो हम अहाँके नहीं करबैत रहै छी, कन मम्मी रोकि ले तें दुआरे कन टाइम लागि जाए। कोई बात नहीं, गार्जियन के नजर से तो बच के नहीं आबे पड़े छै। ओहे ना, आ तो जानबे करै छियै, जब गार्जियन जानते कि लड़का प्यार करे है ना करो ना करे तो शादी बियाह के चर्चा करे लगते, तें दुआरे ई बात जे है घर तक नहीं जाय दै छै। सही बात। तब और सब और सब ठीक छै? अपन सुनो ना। अपनो सब ठीक है। सुनो ना, एक बात जानै छियै की? हम अहाँके एहि दुआरे बोलेली, ओ हमर जे दोस्त एक बहना नहीं छलै सहेली हमर, पतर की छोड़ी करके ओकर बॉयफ्रेंड ओकरा छोड़ि देलकै, धोखा दऽ देलकै। जानै छियै बेचारी बहुत कानै छै, बहुत कानै छै, कहै छै हम मरि जेबै ओकरा बिना। ओकरे चुप करि कऽ आ तकर बाद ने से हम एलियै हन। हमरा मनमे अजीब सा हुअ लागल कि जे कहियो अहाँ हमरा साथे तऽ एहन काज नहि करबै। अरे एहन कोनो काज नहीं करब, अहाँ से प्यार करै छी, ओ भी दिल से चाहै छी, दिल से, बुझलियै ने? देखियौ हर लड़का एके जैसा नहीं हो जाए, चाहे हर लड़की एके जैसा नहीं हुए। अब कोई कोई लड़का ओहन भऽ जाए, कोई कोई लड़की ओहन भऽ जाए, जाहिके कारण जे है प्यार बदनाम है। ओ तऽ हम बुझलियै, लेकिन सब आदमी शुरुआत में यही बात कहै छै, बाद में जाकर हर लड़का धोखा दऽ दै छै। अरे एहन कुछो नहीं पगली, हमेशा अहाँ निगेटिव सोचैत रहै छी। अरे हम अहेंके छी, अहेंके रहब, बुझलियै? मरते दम तक हम अहेंके चाहैत रहब। हम अखनो अहाँके हाथ जोड़ै छी, अगर एहन सन अगर अहाँके मनमे यऽ हमरा पहिले बोलि देब, कियाकि अभी किछु नहि बिगड़लै हमरा अहाँके। अगर और आगे तक लऽ जाकऽ अगर हमरा अहाँ छोड़बै राहमे तऽ शायद हम जीवित नहि रहि पेबै अहाँके बिना। अरे पागल भऽ गेलियै, अहाँके कोन कोन बात मनमे आबैत रहै? अरे एहन कुछो नहि, बुझलियै ने? हम अहाँके छी, अहाँके रहब। की तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं, तेरी उम्मीद तेरा इंतजार करते हैं, ऐ सनम हम तो सिर्फ तुम से प्यार करते हैं, ऐ सनम हम तो सिर्फ तुम से प्यार करते हैं। सही सही। बस केकरो नजर न लागे, अहिना हमरा दुनू के प्यार बरकरार रहे। अरे बहुत जल्द अहाँ शादी करब, एकटा छोटा सा घर बनेबै, दुनू आदमी शादी कऽ के बच्चा पैदा करबै छोटा छोटा, बुझलियै? सुनू ने, हाँ लेट ज्यादा भऽ गेलै हन, हमरा जाय दिअ। ठीक है, जाओ, शामो पड़ि गेलो ने तो। ठीक छै, बाय, फिर मिलब। बाय। आइ जे पाइ नहि देलकै तऽ आइ हम छोड़बै, आइ कोनो दशा नहि बाकी रखबै। ए कतऽ छियै? ए ललिया, एम्हर बाहर बाहर बाहर। हाँ पाइ पैच देने छलहुँ हँ, बुझलियै ने? आ ई जे काल्हि गुल्ली खेलै छी, काल्हि दऽ देब काका, परसू दऽ देब काका, ई आइ नहि चलत। पाइ लौ। तऽ पाइ नहि छै तऽ करेजा कार के दिए? हाँ पाइ भऽ जेतै तऽ ए करेजा काटि कऽ बेचू या कोनो चीज अपना आपके बेचू, पाइ दिअ हमरा आइ। तऽ पाइ नहि छै तऽ कतऽसँ दऽ दियनि? पाइ अबै छै कतऽसँ, व्यवस्था करै छियै हाँ तऽ दऽ देबनि। नहि अछि ना, अखन पाइ नहि छै। तऽ कागज अनने छी, पूरा डीह लिख दिअ। हैं डीह लिख दिए? ए न कहै छी 500 1000 रुपया हिनकर डीह लिख दै छी। मुँह बंद राख। ओकर बाजे जोर से नहि कहै छी, हिनकर पाइ हम पचा लेलियै ने। पाइ पचा दे, पचाबैये के नियत छ ना। फेर कहै छी हाथ सम्हार के राखत, न तऽ हाथ घुमा देबनि डायना आ पिछुआरा में घुसेर घुसैर देबै नीक जकाँ। तो हमरा पछुआरा में घुसरबा हैं? हम छोड़ दबा पाइ ने लाठी त पाइ जइया होतै अच्छा त लाठी लऽ के हम छोड़ दबा, हम नहि घुसैर दबा। हां त लाठी लऽ के हिनका पिछुआरा में ठेल देबै नीक जकाँ। कहलकै केना गेल छला काका बड़ी जरूरी भऽ गेलै, कहले पाइ जे कन कन के कहला हैं? कन कन के कहल त पाइ लेली त पाइ हेतै त तहन देबनि की? त तोरा पाइ हेता 5 साल के बाद, 5 साल देने छलियै। हां 10 साल बाद होतै त 10 साल बाद देबनि, अखन नहि छै नहि देबनि। लड़तन त लड़बनि, मारतन त मारबनि। हैं बाप रे बाप, ये हमरा मारता। ए आइ तक आ हिनकर पैसा लेने छी त हमरा माथ पर चढ़ के बोहक पोता मुतता। फेर कहै छै, फेर कहै छै रौड़ी हटा के राखब। रौड़ी हटा तू मारबे गई, तू मारबे, मारबे तू हमरा मारबे। देखो गांव में ए बोहक पोता रे, ए बोंगा पोता है गई सारा धुआ है गई। मुंह नहीं खोलबा बुझली मुंह खोलबा राखती तोरा लग सुतल छिया कि तोरा मुंह में हगने छिया कि तोरा बाप के मुंह में हगने छिया? त पाइ ले जबी त सुतैए पड़तौ, क्या ले जबी त सुतै बेसी बोल, पाइ ले जबी बेसी बोलबे जाइ छै पूरा गांव में लोग पंचायती बैठेबो, पंचायती बैठेबो, कोई नहीं तोरा पाइ देतौ, मरल रहबे न या तोरा घर में उसरी भ जतौ रे, तोरा घर में सब कोई हाथो नहीं लगे तो भागा न त हम कहै छी। कहलकै जे गे घर वाला के रहै त राण जका रहै छै, हाथ पसारने फिरै छै, उड़ाइ जाउ खाली घर वाला कुकर्मी रहै त उड़ाइ गेलै चल गेलै कहाँ लके। हम किया देखै छी मांग में सिंदूर लगा दे छी, ओना देह चलबै छी, अगे तोहर नियत देख के भागि गेलो तोरा, तोरा बुझली ना ये अपन मौगी तोरा छाइत में देखै छ न खाइ घाट के पानि पिए छौ निकाल। ए पाइ छै त 17 गो मौगी लग सुतै छियै बुझली ना, आ नहि देबही पाइ न त राति के वो तोरे संगे सुतबो रे। आई हे रे एते मत के ने रख लेना मुंह में घुसियावला आया चार अंगना के हरिया में गुहरो बुधैले घोर के पियावला बहुत पता पाइ त चवन्नी नहीं देबौ। समादो दै छै नहि गेलियै हन। सुनथुन ना भैया, कहाँ भन मिला जाइ अकेले? खुश रहू। कतऽ जाइ छथिन? हम जाइ छी चौक चौराहा घूमे के लेल। बहुत दिन पर देखलियै ना। हां घर पर नहीं छलियै। हम जाइ छियै ई लाली नहि छन से बहुत दिन से समाद भेजै छलै बुझलखिन, आ ओकर बेटी जवान भऽ गेल छै तऽ कहै छलै जे कनिया अथी एगो लड़का नीक छै तऽ कनि हमरा देखा दिअ, तऽ बहुते नीक लड़का देखा मने छै एगो हमरा नैहरामे बुझलखिन। उएह जाइ छियै कहबै मन हेतै तऽ करथिन बियाह। नहि तऽ शादी बियाह तऽ पुण्य के काम भेलै उएह ने, बुझलियै? किनको करा दी, एहिसँ पुण्य कोनो चीज होइ कोनो चीज नहि छै। अगर नीक लड़का घर पर छै तऽ करवा दियौ हुनका। आ समाजक बेटी बेटी होइ छै, बेटी होइ छै, समाजक बेटी बेटी होइ छै, जेहने अपन बेटी तेहने ओहो बेटी ने। तऽ ठीक छै जाइ छियै कनि। पाइ पाइ तऽ सुनि कराबै। की भेलै चाचा? अरे की भेलै रे बौआ, एहि दुनिया में विश्वास आप ककरो पर नहीं करऽ के छै। हमरा एकटा चीज परेशानी बुझा की कहत, हमरा एकटा चीज बता, पैंच उधार सब सबसँ लै छै ने, जरूरी ककरो पर सके। एक देश दोसर देश से कर्जा लै छै, लेकिन फेर चुकता करै छै ने समय पर। ई नहि छौ? अरे ओ की छै, अरे भुटिया जे छौ, भुटिया भुटिया मतलब ललिया, लाल ललिया ललिया मौगी, हाँ तकरा जे छै 5000 रुपैआ देने छलै। ओ गेलै हमरा एहिठाम कानऽ लगलै, हमरा सन दयालु आदमी दऽ देली। ओ बाबू 2 साल भऽ गेलै एखन तक ओकरा पाइ नहि भेलै। आइ गेलियै मङ्गै लए से बाप रे बाप की कहै देखी कते कते जोरसँ मारलक, हाथ कँपैया। गलत बात है, कोई ककरो पाई देते विश्वास करते नहीं देते। मोना खत्म औरत है, सबके पता है गांव में, बड़ा खराब है, सबसे पैसा उधार ल ले देबे नहीं करे। अरे बाप रे बाप, अरे बाबू 5000 रुपया देने छै से हमरा बेटा अपना पैसा ल ले भला है। ए त हम छोड़ा वाला नहीं छियै, रगड़ रगड़ के पाई असूल क लेबै। आ हमरे नाम छै घंटीलाल, बुझली ना? सुन लिया, लेकिन निक से मरल का चल गलत बात है ना। मरल के जेल पठा देबै, जेल पाई नहीं देतो हमरा। लड़का तो बड़ नीक छै, करते की की करते अंगना बाहर छथिन। आओ बस, की हाल खबर? ठीक छै, ई ठीक छथिन? हाँ ठीक छी। केना केना अयली? अरे केना केना एलियै, कत दिनसँ समाद भेजै छलखिन। हाँ आ ओ जे कहने रहथिन से की कहै छै हमरा दिमाग पर एलै हन, आ ओ आदमी कहबो बात केलियै कहियो? हाँ बाते केलियै हन, ताहि दुआरे एलियै हन कहै लए जे घर बर छी, लड़का देखऽ सुनऽमे नीक छी, घर बर बड सुन्दर छै बुझलखिन, काटऽ वाला नहि छै। आ हिनकर बेटीके 5 कर दाना 5 कर बस्तर के कभी दुख नहि हेतै। ओ बात नहि छै, समय बेरा ठीक नहि छै, कहै छी घरवाला के किछो भेलै है नहि छै। की बुझिते छी समय बेरा खराब छै, जमीनो जथा हुआ के चाही। हां त सब कुछ छै, कैला टेंशन नै छथिन। चारू चश्मा तंदुरुस्त आजकल ककरो भेबे नै केले हन, लेकिन तैयो हिनका बेटी के हेतन, बुझलखिन। जमीन जथा कते पड़तै माथ पर? जमीन जथा 10 बीघा जमीन छै। अच्छा, कै बुझलखिन, 2 भाई छै त 5-5 बीघा के पड़लै त कम पड़लै। हां से ठीके पहिले कहू त पाई बहुते मांगैत होतै ना। पाई देखथुन, दुनिया में सब पाइये के भूखल नहीं छै, कोई आदमियों के भूखल छै। ओकर माय जे छै ने से बीमार। की बात करै छी, एते समय खराब भ गेल छै। 1000 गो में कोनो एक गो बौक बता होतै जे कहतै हमरा पाई नहीं मनुख चाही, न त सब त पाइये ला रहै छै। अरे सुनथुन ना, ओकर माय जे छै से बीमार रहै छै त ओकरा आदमी के जरूरी नीक आदमी घर में। हां कर धरब चल ले त एलन बेटी। की बुआ ठीक छी? हां गोर लागै छी। खुश रहू। देखबो ने करै छी, कत रहै छियै? जब तक बियाह दान नहीं भेल छै टोल पड़ोस में घूम अबै छै। केतना कहाँ हमरा अंगना त कहियो ने जाइ छथिन। पुछथुन त कहियो गेलो ना? हमरा कहियो देखै चाची यहाँ जाय नहीं, हमरा अंगना नहीं गेलखिन। आब दोस्त संगी सहेली सब मिले कतौ नहीं जाइ छी चाची। आब गली करी काली एगो चाची एगो रिश्ता लग अपना नहिरा में एकटा लड़का देखल। हम अपने नहिरा अहाँ के ल जायब। एकटा लड़का देखलकै 5-5 बीघा जमीन माथ पर पड़ै छै। ओकरा 2 भाई छै, 10 बीघा जमीन छै। लड़को पढ़ल लिखल, जॉब अभी नहीं भेलै हन लेकिन भ जेतै जॉब। अहाँ के भाग तकदीर नीक कहै छै पाई कौड़ी नहीं लेब, हमरा लड़की नीक भेट जायत, एकोटा पाई कौड़ी नहीं लेब। वएह ना तू ई कर। हां जान पर नहीं पड़ल छै तोरा? देखी देखी कि जान पर पड़ल छै? ये बेटी जाने सियान भ जाइ छै त जान पर नहीं, उ त समाज के प्राण पर पड़ल रहै छै। तो बुझै किया नहीं तोरा सन के जकरा माय बाप रहतै ना तकरे बेटी जान पर पड़ल रहै। ये बुआ बड़का बड़का घर में ना हमर सब के बियाह दान भेल त ई नहीं बुझल रहे कोन गांव में लड़का ठीक भेलै या केहन लड़का छै। ओहन जमाना वाला ना हमरा सब के नहीं चलतै। सुनत ना, फ्री में बियाह होया एते सुंदर घर बर त अहाँ किया कहै छियै नहीं करब? हमरा फ्री वाला नहीं चाही। हम जहिया करे वाला हबै ते हम तोरा अपने कहबो, हमरा कह दे। हम अखन नहीं। ओ तो कहबे हमरा जे मैं जे हम फल्ला डेट के बियाह करबाउ। हम नहीं, हम नहीं जन्मेने छियै बौआ तोरा। बेटी तू हमरा जन्मेले छै त तू हमरा बुद्धि दिहे, ज्ञान दिहे। जमाना नहीं। सुनू ना कनिया, समझियौ सुनू ना, से कहू ना पहिले। आई बियाह के लेल हम तैयार छी। कह जा छी छोड़ी कतौ नहीं जो। ई कहै छथिन करबै, ऊ कहै छै नहीं करब, ओकरा कह से की होत? ओकरा कह से किछ नहीं हुआ वाला, किछ नहीं हुआ वाला। फेर तो सब भाग पड़ा जेतै तब केहन कलंक होतै से कहत पहिले। एतऽ औतै त कहै छै जे खदिया खन के गाड़ि देबै। हम जन्मेले छी ओकरा, क्यों हमरा जन्मेले? त करिया बात किया त बात आगा बढ़ाब। सुनलियै ना हम, हमरा बात आगा बढ़ाब। सियान भ गेलै, ओकरा बियाह दान क देबै कि चलि जाय। ठीक छै, हम जाइ छियै, हम बढ़ेबन। ओकरा लोल ठोर बजेला से किछ नहीं होतै। मैं हम छियै, हमर जवाब देै छै जे हम की करबै नहीं करबै। नहीं देतै पाई कहलकै। की की भेल? अरे हैत कथी, बहुत स्पीड में जा रहल छी, बजल जा रहल छी। जाइ छी पंचायती बैसबै ला, पूरा गाम के लोग के बैसेबै, बुझलियै ना? कतौ अन्याय होइ छै, पाई कतौ गाछ पर से अबै छै, बड़ मेहनत कऽ के पाई कमाए पड़ै छै। पाई तऽ बड़ मेहनत से आबै छै। ई ललिया नहि छै ललिया? हां, से हमरा एक दिन एलै घर पर, कनै छलैया, ओकरा पाई के जरूरी छलैया। हमरा दया आबि गेल, 5000 रुपैआ दे मदद कऽ देलियै। मदद कऽ देलियै, सब सबके मदद करै छै। अहीं के जरूरत पड़ैया तऽ हमरा लग नहि अबै छी? अहाँ हमर पाइ रखलहुँ कहियो? हम तऽ टाइम पर दऽ दै छी अहाँके, वापस कऽ देलहुँ। आ नहि देब तऽ हम अहाँके छोड़ि देब? नहि यौ, तब किया? ओकरा गेलियै मङ्गै लए, 2 साल भऽ गेलै, आ से नहि पूछू, गारि पढ़लक यऽ, ओतबे नहि, लाठी उठा कऽ हमरा मारलक हाथ पर। हँ, हाथ में दर्द करैया। से तऽ चोटो लागल है। चोट लागल छै ना? पंचायती बैसेबै नहीं केना पाई देतै? हमर पाई कोई बचा ले। बैसाउ दू गोरा, बुझलियै? फैसला भऽ जेतै। हां हां चल, हेबे करतै। छोड़ी अचानक हमरा बजलखिन हन, आखिर बात की? अच्छा आबै दे तो पता तो चलिए जेतै। तोरा रहि गेलै से। सुनू ना, आबि गेलियै? हां। की कहू ना, की अचानक हमरा बजलियै? कहली कि हमर माय पगला गेलै हन, है ना? आ उ नहि मोट दाँत वाली, उ रिश्ता लऽ लऽ कऽ घुर आबै छै हमरा माय लगे। हमरा मायके समकैने छै, ठीक? आ ई बुढ़िया आब हमरा बियाह करैके पीछा पड़ल छै। कोन रास्ता सोचू, हम अहाँके बिना नहीं रह सकै छी। हम जब शादी करबै तऽ मायसँ करबै, नहि तऽ ककरोसँ दुनियामे नहीं करि सकै छी। अरे की अहाँ बजै छी? माय बाबू अहाँके ठीके ने कहि रहल है, कोनो गलत थोड़ी कहि रहल है। अगर माँ यहाँ के शादी कहीं और लगा रहे तो खुशी खुशी से कऽ लिअ शादी। अच्छा, तो ई बात अहाँ बाजि रहल छी? तऽ हम नहि बजै छी तऽ के बाजै? देखियौ, हमरो उमर छलै, अहूँके उमर छलै, जे गलती हमसब कऽ देलियै कऽ देलियै। आब घर बसाबे के समय ले अहाँ शादी बियाह कऽ लिअ, अहाँ अपन घर बसा लिअ, हमरो शादी बियाह कहीं और लगा देते हमर माय बाप, अपन घर बसा लेबै। कहै लए बहुत आसान छलै, आरामसँ हमरा कहि देली है ने, सीधे मुँह किया ने अहाँ कहै छियै जे तोरा यूज केलियो, इस्तेमाल करि रहल छलियो है ने। बस आब जे सोचियौ अहाँ। शर्म नहि होइए? हाँ शर्म कनियो नहि आबैए? कते लड़कीके जिनगी तबाह करबै, आ जाहि दिन लड़कीके अभी शराब पकड़ लागि जायत ने भगवानो भगवानो नहि बचायत। फेर कहै छी हमर हाथ छोड़ि के बात करू जे कहि देली हँ। हाँ एहिमे हमर कोन गलती? अहूँके गलती है ने, एहिमे हमर कोन गलती है? तोहर गलती। लड़की सब ओनाहिते भूख लागल रहे, प्यास बुझाबे के लिए कोन लड़का के इस्तेमाल करे। तोहर गलती ई छौ जे झूठा सपना देखा के, झूठा ख्वाब देखा देखा के तू हमरा इस्तेमाल करिए ओहि दिन से ना। आब जी भरि गेलो तऽ हाँ ठीक है तऽ कहिया माय बाप, तखन किया नहि कहली तू जे ठीक है तोहर माय बाप रोकै छौ तू हमरा से? अरे हमर मर्जी से थोड़ी है, तोरा साथे जोर जबरदस्ती थोड़ी केलियो हन। हां तोहर इच्छा से कुछ भी हम केलियो हन। तऽ तखन तू किया ने हमरा रोकलिही? जखन हम माय बाप के बात काट के हम आबै छली तोरा से मिले ला, तखन ई संस्कार तोहर कतऽ गेलो रहे? हां आइ हमर जिंदगी तबाह करके तू हमरा कहै छी आइ के बाद तू हमर पीछा के नहीं छोड़ दे, तू हमर नामो निशान लिए, जब तोर में बियाह करे ला कहत तब तू बियाह कर ले, बुझली ने? आ दोबारा तू हमरा बारे में कहियो सोचबो नहीं करी है, सोचेला तो थुकबो नहीं करबो तोरा देह पर, समझ गेलही? जो जो अपन काम कर, तोरा ऐसा ऐसा लड़की के ने हम जुत्तो पॉलिश करे ला नहीं रखबो। तू कथि बुझली कि हमरा घर के तू रानी बन जेबी? हमरा घर के त नौकरानियो बना के नहीं रखबो। जाय दिन महिला के अभिश्राप लागि जेतो ना। अरे कौन महिला के शराब? बाप रे बड़का तू अथी चीज है, शराब the देबी तू। जो सती सावित्री रहती तब शराब लगे है, ई सब के शराब नहीं लगे। रंडा समझ गेली? तोहर धंधा छौ छोरी मौगी के इस्तेमाल करे के, हमर नहीं। की करिए नहीं करिए किछु नहीं फुराइए। मैयो सब बात मैयो के बात के कथा कह कर निकल गेली। ई हरामी तऽ दोगला भऽ गेलै सीने। सही आदमी कहै छै माय बाप बाल बच्चा के भलाई के लेल सोचै छै तऽ लोकके खराब लागै छै, लेकिन जे ओकरा जिंदगी से खिलवाड़ करै छै ओ आदमी अच्छा लागै छै। एक पल के प्यार में भूलि जाइ छै माय बाप के प्यार। लेकिन सही समय पर ठोकरेलकै हमरा, कोई बात नहीं। माय जाइ छियै मायके पैर पकड़ि कऽ माफी मांगि लेबै। माय हमर जतऽ हमरा कहतै जाइ लए हम ओतऽ जेबै, जतऽ कहतै शादी करै लए ओतऽ करबै।